प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। बाप रे बाप मरैये ई चूड़ी कते नीक या ई सिकड़ी कते नीक। आय अहाँ देखै छै चूड़ी कते नीक छै एते नाच कत गेल छलियै। अना सुनू ना अहाँ आइ काल्हि कियो ओते खिसियाले रहै छै एते तारीफ करै छी तैयो हम खिसियाल छी। बाला के अथी कर दै छी। नहीं हम बाने छी के छोड़ू। कथी ल ऐना रह। हां ऐना रह। ई ल न रबड़ लगा दै छी ओइमे। अपने से लगाब लाग। ना ना हम ही लगा दै छी। नहीं नहीं लगाब लाग। ल न लगा दै छी। नहीं हाथ लगा लाग हम लगबै छी। नहीं लगब देबा त लिया है लगाओ। हे हां कथी ना। बाप रे बाप कन्या के कहियो न नीक से देखना रहिए आज देखलिए पहिल बार। बाप बहुते नीक छै सुंदर छै हमर कन्या। बाप ये कथी कहै छै? अरे हम कहै छै कन्या ये अहाँ खिसियाइए के बजै छियै। खिसियाइ छी कथी कहै छै कहू न। अना सुनू न अते दिन भए गेल बियाह भेला कहियो न देखने रहियै आइ कथी बुरे निहारै छी देखै छी। आइ अहाँ देखैए ल बहुते नीक लगै छै। बहुते नीक लागै छै। कथी छै हमरा चेहरा में से तो थाए न लगै छै मेकअप करना छै आईना रहिए अहाँ सब दिन से। ए सब दिन मेकअपे करते लो। अगर आईना अहाँ चलिए आईना चलिए। नहीं अहाँ से कारी छलिए बहुत काली छलिए। हमरा कारी नजर छी एते बड़का छी गोर भेटल य या तैयो अहाँ के त कन्या गोर भेटल य कोनो कारी नहीं भेटल य। मुंह त कारी यही जगह कन्या के लगै छौ। आ तोर मुंह त बड़ सुंदर। हमरा दीदा हम देखि ना ना ओना की हम नहीं ताकै छी कते नीक न लगै छै। हम जहाँ देखलो रहतु त करबो न कर पहुँचबे। अच्छा ना सुनू त बाप रे आइ काल्हि अहाँ खिसियाले रहै छियै। हम कथी ल खिसियाब दीदी गे दीदी कोना छी गे दीदी के घर देखे गाँव गेल अगे हम घर देखना रे कनिटा में आयल छलियो न। ए के छी के छै से छोड़ू ले मम्मी समय से जा देलको आबै छली त फोनो न अगे हमें कहले दीदी के ना हम चौके में चल लेली कन खबर त क्या देना चाहिए न। हम चौके में एली त खुशी भेली न गे बहुते खुशी ने भेलिए। ले ना मैया मम्मी देलको गे सन्यास तोरा ल सन्यास पठा देलको यहाँ जा गेली। हां केना छै दीदा ले दे बस बस यहाँ बस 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 बिना को पैसे सो बस बस न बिना बैठू ना बैठू ई राख के आबै छी त जो राख के आगा बैठ के बात दीदा या हां केना हाल खबर तोरी का हाल खबर त बिंदास छै। अहाँ कहू हमरे ठीक है कहियो घुमै न आबै छौ न घर ए काम से फुर्सत होता ना। बाप रे फोनो त कमती में क्या देथिन आबै ल त जीजा के पठा देतियो कनी दूर। अगे कहलिए आब की फोन करे अचानक मम्मी कहलके की जे चो दैया ल त हम कहलिए चल जाय छै तोरा आर कहियो एबे न जगे जीजा कहियो जाय छौ गे। ए उ देखै हम ससुराल में महग भए गेल। नहीं ससुराल न त हमरा काम से जाइयो काम से फुर्सत है तब हम ससुराल जबा। अरे कोनो काम नै करै छै खा लै छै आ घर में ढेर जगह पड़ल रहै छै। ढेर जगह पड़ल रहै छै खाय ल बैठे छै त फुरै छ। कुभकरण नै छै ओकरो टेप देनो छै। हेयो जीजा कहियो काल लोग ससुराल नै जाय छै केहन छियै यो। जब छुट्टी मिलतै त दुनु प्राणी जेबै। कहिया ससुराल नै जेतै पकड़ के राख लेतो। अगे तोरा जीजा बड़ माया करै छौ कहै छै तोरे लए के जेबो गे। हमरा कहियो न अखन एली न तब एहन एहन बात बजू नै त दिन रात झगड़े करै। हां जीजा वहिना कहैया अहाँ के आ सब दिन दारू पिए के आदत छौ गे सब दिन। अगे दारू पिए छियो न कहियो न कहियो कर दे ना ना दारू नहीं पिए छी बुझलिया पर पावन कहियो होइ छै न तै दुआरे साँझ के कहियो एक दी धा देलु। अयो जीजा अगे कहियो काल मात्र पिए छौ त छोड़ ना कहियो काल पिए छै। आइ काल नै देखै छी सब छोरा सब ओहिना पिए छै सब दिन नै न पिए छौ। ये पी के त बुझा आबै छै घर में जे झगड़ा करै छौ न एक नंबर। हां जीजा झगड़ा करै छै कहाँ करै छै तोरा कहिया मारलियो हम कहिया नै मारलियो अखन दिन हमरा बहिन से छुपै छी ग। हैया के हैगे दीदी के तोरा के झगड़े करबी के हमे राज खोल दई अपना हमे जे गेलियो त तोरा के झगड़े करबी कि कहीं पानी तानो देबे त बड़ हम तोरा पैसो दै छु खाइयो दै छु बुझली तोरा के झगड़े मगर मेजबान के समझा दी। हमे समझा गपे करत रहब कि एकरा कुछ देबो कभी नाश्ता पानी करबी जो ना सब कुछ दै छै हमरा त नै हाथ दे हमरा आर के तावा दुनु गोला आपस में बात करै छी जो हम आबै छी लाके जो जो। हां दीदा अहाँ झगड़ा करै छियै दीदी से के अहाँ भक बलो से कहलक हम झगड़ा करे वाला आदमी लगै छी। अते दिना सब बियाह भेला भए गेलै कहियो नहि ननद जाइ छियै कतऽ कहियो अहाँ ओकरा जे छै ओकरा मन कहियो नहि छै जे हम जाय दीदियो कहियो नहि जेबै। हाँ आ उ जे छै बुढ़वा बुढ़िया छै ने हमर my बाबू ओकरा के काम करे ले नहि ने सकै छै बेसी। आ अहूँ टा ना आबै छै कहियो जब छुट्टी मिलतै तब ने भोरे जे हम खा के निकलै छियै 10 बजे तऽ साँझ के 5 बजे आबै छै थाकल रहै छियै एना ओना करलू 2-4 टा खिचो खिचो कुटी तुटी लगेलू आ सुति रहलू खा के। दीदी चल गेल किचन चल अपनो आर एकटा बात कहू तऽ अहाँ जे छै से कतऽ गेल रहियै बहुते दिन के बाद? पढ़ै छलू न जीजा तऽ नहि भी आबै छै आबै लए अहाँ आरके तऽ जेबे ने करै कहियो। बाप रे बाप अतनी टा के छलियै से एते टा के भए गेलियै तऽ सब दिना लोग ओतबी टा रहतै। अच्छा ठीके छै चलू नहि भनसाघर दिसन चलू ने ओतै गप करब। हम सामान राखि आबै छी बैठ न राखि दै छी हम कहलियै कनिये टा मिल तऽ घर तर बिसरि गेल तऽ तैयो तोरा के देखा दो कनी के सुर तोरा कनी लोगो से पूछ खा छेबे के छौ। हां गे दीदी ई मार के हां खा के बैसते रहै छी। आबे कहब जीजा कहियो एबो नहि करै छै तब तू कभी तू छोटी नहि तब पूछैत रहै छी। ले एक्शन।